My गे कते नीमन लगे। दीदी, ये आप क्या कर रहे हो? आ ये भौजी, ई केस में कथी करबै ने छियै? देखै छ कनिया, तोहर कते मोलायम मोलायम गोर छो। आ कते नीमन कपड़ा है ना, बाप रे बाप। दीदी, अहाँ सब ये लगा के कैसे रहते हो? हमरा सबके गांव में एहने नुआ लगबै है। कते नीमन लगी छोटकी भौजी के कपड़ा सब, कते नीमन मुंह के सब लगी। अरे कलिया कनिया, मुंह में कथी लगबै छो जे एते गोर गोर ले, देखै छो? भौजी, हमरो कहू ना, ई ई औठी दऽ देब हमरा, कते नीमन है। गय my, गय my, गय हीरा के औठी है गय दैया। भौजी, हरा देती, ओना नहीं करियो ना। डायमंड के है, डायमंड के। डायमंड का है है। डंकनी के है। डायमंड, डायमंड कैसे गवार एक लग रही कुच्चा है। के रह जा कनिया, लेकिन तू बड़ सुंदर लगी छे। कते नीमन के हिल, कते नीमन है, देखियो दीदी, ये क्या my गे my, कपड़ा भौजी के नंबर है आ कते नीमन स्लिम है। ये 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 एगो बात कहियो कनिया, तू जे एहन कपड़ा पहिरै छे त तोहर भाई बाप नहीं कुछ कहै छे? हाँ ये भौजी। भाई बाप? ये भाई बाप होती क्या है? ए, बाप बाप आ ओकर बेटा भाई। हाँ। हाँ? ओ, you mean father. फाटल, हाँ, फाटल फाटल। Set up, no फाटल, फादर ओनली। हाँ, फाटले। ये एगो बात कहिए कनिया। हम सब बुझ गेलिए भौजी। ए ए, तोहर तोहर में के जे लिपस्टिक से जे मरला छो। अपना सब लोग कहाँ है भौजी? अपन वाला देब। सुगा लेकर तोर लगी ना। हाँ। मैं पागल हो गई हूँ तुम लोगों के साथ रह रह के। आय, कथी भेलै कनिया? खिसिया पागल बुझाइ भऽ गेल से कहि कऽ गेलै की। हे, अपनो सब बड़ तंग कऽ देली, खिसिया गेल। चलो, कनिया भनसा करो, चलि गेली पिता कऽ। एगो बात कहियो, हमरा एहन कपड़ा सब पहिरे के मन। अरे, अहाँके अभी पुराया, हम तऽ जाहि दिन भौजी के देखलिए ताहि दिन से हमरो मन करी ई सब खोल खोल के फेंक देती आ ओकरे जगह छोटका छोटका कपड़ा पहनती। चल ने घरे। हे चल, एगो बात हम अहाँके कहै छी। सार ई की करायत ना करायत, घर में से कोई ना जानी है। सारे इतने दिन घर में रहली, पहनित कपड़ा लता था, हम रहली बर्दाश्त करी। सारा ई पूरे गांव एक टोला से वही टोला जाए से वहने एक बेर उगर मरले गेल है। ये सारे चढ़ाने ई घर के नटंकबाज बना के धऽ देने है। ला ला ला। रे रे रे। ला, ला। रे, सुनता सुनता रे सार, रे रे, घर में की करे पर लागल छै? कथी वाला कैला बना पैसा? हाँ, चुप सर, हम ही बना बजै छी। घर में जे कान फुक फुक के जे सिक्का पर जे चढ़ाइ जाइ छी आ घर के जे पूरे जे घिनाय आउ आ बेइज्जती बात जे कराबै छी तऽ बढ़िया लागि जाउ। तोर बहु फेरो घिनमा घिनमी करे लागला। हम कहै छियै, उ हबे करे उ छनरपुर के आ उ छनर दैते रहतो तोरा सब दिना। सर, हम अपना दिया न कहै छियौ, उ जे उठा के लायल छै शहर में से तकरा दिया कहै छियौ। ए, मोरंग वाली दिया कहै छ? अरे तोरे वही मोरंग वाली सार, पूरे जे हउ घिनैले उखला बम केने पूरे गांव देखी के सार ना कटवा देलकौ। कैला ओते चिचियाइ छ? कनी घुमे लेलकै तऽ कथी भऽ गेलै? देखै छी सार, एके फाट जे मारबो ना तऽ पूरे अथी कर देबो हम। घुमि लेलकी तऽ कुछ नहीं रे, घुमि लेलकी तऽ सब ये कपड़ा पहन तब ने उ पूरे एतबा बड़का पहन के गेल हौ। बापू, छोटके कपड़ा। एतबे कपड़ा बाल पहन के पूरे नटंकी कर जो पूरे कुत्ता बिलाई नरिया बूढ़ सूढ़ सब ओकरा पिछाड़ पिछाड़ी मेला लगा देने हो गांव में। एहन बात है भैया? हाँ। सिलिया के बजे छै सर, तोरा लागी तो कुछ ना उ बात, जेकर इज्जत जाय तकर ना सर। हमरा दूसरी देखी असगरवा के भाबो की करै छै। हे भैया, तू हे जे एना बजबह आ टोल के ना सर, हम बजै छी कहा दुनी आ उ करै छै तऽ नहीं कुछो। ठीक है, हम जाइ छी सबमिट करा खिला, तू टेंशन नहीं ला। तू जस्ट डंका पिटबा तो गांव के हाँ। हमरा बेइज्जती अभी करत ना। समेटबे कर, आप समटा जतौ सार, छिड़िया गेलो आप। आप तो तू तू जो ना समेट ले छै, केना समटा जाय, जो जो सार जो। हाँ, तऽ आब नमूने है ने गांव के हाँ, लेवल में। ए नमूना होता है कना पधाल हनुमान जी जगह आ सार भर के उड़ित रह, देखा लोग के देखाबित रही कि हमरे है एगो नमूना। जो रे सार केहन रहे या केहन भऽ गेल, अबिते मात्र सहरिया जादू मारि देलकौ। ये भौजी, ये उछाल पर भाई भौजी। कथी कहै छियै? नहीं छोटकी कन्या घर में नहीं, कोई नहीं है आ वो सब भी। ये भौजी, रुकू ना। कथी भेलो? जे कपड़ा सबसे निमन से हम पहनब से बात बुझलू। आ हम खराब पहिरबै? देखू ने, बहुते रंग बिरंग के कपड़ा सब है। बाप रे बाप, कते निमन ये भौजी। गे my, गे my, गे कथी डेटा के केते सुंदर। बाहु बाहु, कितने तरह कपड़ा सब है। देख देखो देखो ना हमरा में छछ छछती। हमरा पर बेसी छजती। ई हम लेबै। तऽ ई वाला हम देखै छी, निमन है ये, ई हमरा पर बड़ निमन लगतै। ए, हमरा देखा दे ना, ई तू चेक करू। के भैया, ई उजरा वाला हम नहीं लगेबे, ई वाला देखिए। हे हे, ई वाला ला, ई हमरा पर निमन लगे, भागो यहाँ से। जो ई हम देखै छी। ये ई वाला के देखियो ना, नेट कते निमन है। हे, नीक लगतै हमरा पर। बड़ निमन लागत है भौजी। ए, हमरा तऽ ओने कखनी पेन्हलु। चलू ना, जल्दी जल्दी पेन के ट्राई करै छी, देखै छी केहन लगी। क्या कर रहे हो तुम? क्या कर रहे हो? किधर ले जा रहे हो मुझे? अहाँके कतौ नहीं लऽ जाइ छी, अहाँके हम घरे लऽ जाइ छी। अहाँ छोट कपड़ा में गाँव में घूमै छी। मुझे गांव घूमना है, ये कपड़ा में क्या खराबी है? गे तू बात केला नहीं बुझै छी गई, एहिमे तऽ अच्छाई कोनो चीज हेबे नहीं करू। हमरा गाम के लोग सब ई कपड़ा नहीं पहने है डार्लिंग, बात बुझू ना, हमरा अहाँ गाँव से निकाला करायब। बेवकूफ, तुमसे शादी करके मैं तो पछता रही हूँ। बाप रे बा, केना केकरा समझैये। इधर छोट कपड़ा में घूमना मना है, गांव के कुत्ता सब आपके देखकर शर्मा जाता है। आप मुझसे बात ही मत करो। बाबू हाय हाय, छोड़ा ये माने। मुझे गांव घूमना है, छोड़ो गांव मुझे। घूमना है, चल शहर बुझी छियै। छोड़। चलू ना, आय अगाडि। ये भौजी है, लेकिन कपड़ा निमन तऽ लगी, लेकिन ओकर छोट है। हमरा पर नीक लगी। अहाँके एकर गोर देखाई यही लवली बुआ। भौजी, दियौ ने ये जल्दी। हे, एगो बात कहू? कहू ना। केहन लगै छियै छोटका कपड़ा में? अहाँ तऽ बड़ निक, हम केहन लगै छी से कहू ना। ये बुआ, अहाँके तऽ गोर बड़ सुन्दर लगैया। अहाँके गोर से तऽ कनिको निमने हब। लाउ ने, एगो सिंगल फोटो घीच दे चाहिए। ये बुआ, एगो बात कहू? कहू ना। घर में अपने दुनू के कते फोटो खींचब। चलू ना, चौरी में जाकर पूरा हरियर हरियर अथी में जाकर फोटो खींची छी अपना सही दुनू बात के। कहै छी, चलू ना, अपना टाल नहि है, ओहि टाल लऽ जाइ छी। हाँ, नहीं अहाँके भैया सब चीज। है, चलू ना, अपना पछाड़ी में। अगाडि अगाडि चलू ना, यहाँ घर के बेटी छी ना। कनि स्टाइल से चलब ना। स्टाइल से यहाँ चलू ना। चलू ने। आगे उछानलपुर वाली तू ठीक है? नहीं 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 नहीं, हम छी लवली बुआ। रो रो, गई गई गई, ओ दादा ओ दादा, गई गई गई, कौन कथी पे से पहन के तू तो पुतला था गई क्या के काल को पहन के केकरा मान से तू पहन ले ई सब, ई सब होय कथी? भैया, हम ने पहने चलिया, हमरा भौजी उकसाल के कि निमन लगते पहना लागी तो हम पहन ले लिया। हम हम कहला फसबै छियै, ओही ना हमरा कहले ई कपड़ा पहिरऽ के लागी, ये पहिरल कहिया। जगह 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 थुसर मुई सब गई के तू केकरा पूछ के ई सब पीले पहन लिए, केकरा पूछ के के आउ तोरा ई निकाल को पहन के हक के दल को होगा? ये कपड़ा ना दूसरी हम हम ही नहीं पीते आओगे, हम ही नहीं ऊपर गए गए आई बात लगा। छोटकी भौजी है ना, ओकरे कपड़ा सब ओकरा देख के हमरा के ध्यान दो। छोटकी भौजी के सार बन लेना नहीं, अभी हम चलिए। ये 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 ना पैर ले ले त कथी बोल कपड़े ना। देख तो गे। भैया, नहीं भैया। देख मैं तो कथी बगले के नाक कट गेल हमर, कथी बगले तोरा तो। भैया, ए, भैया, खोल दे छी, खोल दे छी, खोल दे छी। खोल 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 अभी खोल कपड़ा। ये ये जगह ना खोल दे घर में देख। अरे खोल, आई का खोल लग गए। ये कथी करब ये तो कौन चल। नहीं भागले भागबे कहते तू साल न रहे बस न बाजे बस रुक, हम की करू से लाला, जल्दी निकाल निकाल घर से बाहर तोरा सब। ए ना कपड़ा दे दे रे ये कपड़ा। भैया, दे। नहीं दे। दम कपड़ा दे सर, एगो लाठी ला, लाठी ला ना, लाठी लाठी ला। दम निकाल ले तब कथी लागी? लाठी ला, लाठी। लाठी लगे कथी घर में? तोगे तोगे करवा गा जाओ रे तोर ला। ये ये नहीं मारू, नहीं है, ये नहीं मारू, नहीं। तोर तोरा सबके ये ये तोरा सबके रुकना। ओ भैया, कथी करे लगले? चलू ना ये। तोरा सबके घर में नटंकी करी। ये कथी करै छियै? देखी कथी करी छी से दिव्या काहे दिव्या ला। डिबिया डिबिया लगा कथी करबे? भैया, आओ, ये कथी कर दिए भैया? यो माई। की करियो। ये तेल उजले है के दिया के दिया। ये मगर कपड़ा जराइते बुझाय भैया। सर कपड़ा न जलाबू न त ये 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 कपड़ा के जरबी छी। चुप। तोरा सबके कारण से, तोरा दोनों के कारण से ई छोटकी कनिया के कपड़ा में आग लगी है, सिर्फ तोरा सबके कारण से। अब बाजल छे छोट छोट कपड़ा पहन लेली। आई के बाद में फिर भी अबे जूती करबे तू तोर सब। भैया ये भैया हो। ले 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 यार, आब देखी कते मजा आबै छै। देखी यो my गई आग लगा दल गई है। चुप लगी ना, आग लगा दल कि तोरा सबके देह में मन करी आग लगा दी थी हम। ये my गई। चल चल तू बढ़िया से धा धा के चल। भैया हमरा सबके गलती के हे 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 सौसे कपड़ा में आग लगा देल ह। सबसे कपड़ा में आग लगाबै मन त करी एकरो दुनू के सबसे देह में आग लगा दी थी। तोरा कला भोरे भोरे आग फेंक सब के ई छोट छोट कपड़ा पहन के हमरा बाबा के कपड़ा पहन के ई दुनू ननद भौजाई नटंकी करैया घर में। तोरा सबके कनको संस्कार नहीं है। एते दिन भगल आइला आ तब तू छोट छोट कपड़ा पहरी छो। हां लास्ट जर ना सर जर ना। चलो बाबू चलो तो। ओ my God भैया ये आपने क्या कर दिया? भैया के सार बनाबो तोरा हम। क्या कर दिया क्या कर दिए? ई तोर कपड़ा जाने छै तोर कपड़ा। मेरा कपड़ा कपड़ा सार हम तुम धो देबो दुनू प्राणी के मुंह जाय में। हमरे भैया एकरा कह जे कह के से महंगा कपड़ा था ये। हां देखबा देखबा महंगा कपड़ा सार ठोट पकड़ के रगड़ देबो ओइ में। चिल्ला के घर के नटंकी बना के जाने ये पावर कपर का पेर के ई सब तोर कपड़ा पहनताई आ तू पहनवा ये कपड़ा। भैया नहीं नहीं सबसे पहले एकरा कह नहीं एकरा सार के कथि कहिए एकरा हम। ए भैया साचो में बड़ महंगा छले केला ना करला। ए निकल चल। ए हम का बोली? तू ये बोला नहीं नहीं तू ही बोला ना बोला ना नहीं कथि बोलते। क्यों नहीं मेरा महंगा कपड़ा। ए चाहे रे लाठी में मांगा कपड़ा हम निकाल देब हम। बढ़िया कैला भैया घर में टांट से नहीं रहबा तो सब बिगाड़ के धर दे। हाय बिगाड़ देलकै बिगाड़ देलकै छोटकी कनिया हमरा परिवारों के हमरा बहिनों के। हम तो कथि कहै छियै सबसे पहले छोटकी कनिया के रूपचनमा के ऊपर भारी पड़ा तब घर सुधर तो। छोट छोट कपड़ा पहन के नटंकी ना कहता ई फैशन ही गाँव घर में जब तक के फैशन ही तब तक ही गाँव घर में ई संस्कार बिगाड़ता है। नहीं पूरा घर के कहते पूरा गांव के ही सब बिगाड़ के धर देते। पूरे गांव जैसे हीरो के नहीं यही टोल से वही टोल जाइए छोट छोट कपड़ा पहन के। तू एहने एहने के ना आँख चियार के देखे छै लोग सब। सार एकरा ना होती जाए हाँ, देखा एकरा। सार हमार रूपचन में के जगह भैया।